केंद्रीय स्वास्थ्य मंत्री जेपी नड्डा के उपस्थिति मे बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार पटना मे सुपर स्पेशलिटी ब्लॉकक शिलान्यास केलनि। ओहि अवसर पर मुख्यमंत्री नीतीश कुमार डीएमसीएच के अपग्रेड क एम्स बनेबाक मांग जेपी नड्डा स केलनि। संगहि ओ कहलनि, अगर डीएमसीएच स एम्स बनाबय मे कोनो तरहक संशोधनक आवश्यकता होई त कयल जाय। श्री नीतीश कुमार डीएमसीएच के प्रशंसा करैत कहलनि जे डीएमसीएच पीएमसीएच के बाद बिहारक दोसर सबसँ पैघ मेडिकल कॉलेज एवं अस्पताल अछि। नीतीश बाबू जेपी नड्डा सँ कहलखिन कि अहाँक हम बिहारिये मानैत छी। डीएमसीएच के अपग्रेड क एम्स मे केला सँ बिहारक फायदा होयत। मुख्यमंत्री कहलनि जे दरभंगा एम्स के लेल सबसँ उपयुक्त ठाम अछि, किएक त डीएमसीएच परिसर मे 200 एकड़ जमीन अछि, जे एम्स खोलबाक वास्ते पर्याप्त अछि। अपने लोकनिके जनतब हैत कि एम्स दरभंगामे बनय ताहिके घोषणा नीतीश कुमार पहिने केने रहथि।